अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी आ मिथिला भनसाघर चैनलमे अहाँ सबके खूब खूब स्वागत करै छी। आइ अपना सब ओट्सके एगो बहुत सुन्दर रेसिपी बनबै लए जा रहल छियै। ओट्समे बहुत सारा पोषक तत्व होइ छै, तऽ जरूर खाना चाही एक बेर। तऽ अपना सब आइ नाश्ता बनबै लए जा रहल छियै। तऽ ओट्स लेलियै हन 4 चम्मच, 2 गोरेके खातिर बनबै लए जा रहल छियै। तऽ 4 चम्मच लगभग ओट्स लए लेलियै आ 2टा हेबै हरियरका छोटका इलायची और गुड़ पाउडर लेलियै हन 2 चम्मच। तऽ ई गुड़ पाउडरके जगहपर ढेलोवला गुड़ लए सकै छियै, चूँकि हम इएह यूज करै छियै तऽ इएह रहै तऽ इएह देलियै। आ केला देबै 4टा, छोटगर छोटगर केला छै तऽ 4 गो दए देबै, नमहरका केला अगर रहै बिलायतीवला तऽ 2 गो देब। आ दूध एहिमे 300 ग्राम देबै। तऽ अपना सब जे छै से दूध नॉर्मल रहतै, नहि बेसी गरम नहि बेसी ठण्डा। अगर जब गर्मीके मौसम हुए तऽ एकदम चिल वाटर चिल दूधमे भी बना सकै छियै, ठण्डो दूधमे बना सकै छियै। तऽ दूधमे 4टा केला छीलके दए देबै। आओर इधर जे ओट्स छै अपना सबके 4 चम्मच सेहो ओट्स ओहि दूधमे दए देबै आओर गुड़ो दए देबै एहिमे के। आ इलायची जे अपना सब राख लेने रहियै छोटका इलायची 2 गो, ओहो छीलके दए देबै। आ एकरा जे छै से बन्द कए कऽ आओर चला देबै ग्राइंडरमे। तऽ खूब बढ़िआँसँ जे छै से लिक्विड बनि करके तैयार भए जेतै अपना सबके पियै लायक। आओर ओट्समे जे छै से कार्बोहाइड्रेट आओर प्रोटीनके जबरदस्त मिश्रण रहै छै, जे अपना सबके लिए बहुत एनर्जीवला चीज छै, इंस्टेंट एनर्जी दै छै। ओट्समे फाइबर बहुते मात्रामे होइ छै, ताहि खातिर सुबह सुबह नाश्तामे अगर शामिल करल जाय तऽ बहुत भरि दिन एनर्जी बनल रहत आओर चटपट बनियो जाइ छै। मात्र 3-4 मिनटमे बनिकऽ अहाँ तैयार भए जायत। अहाँ जे छै से सबके नाश्ता करा देब, अपनो नाश्ता कए लेब। तऽ कते सुन्दर नाश्ता भेलै। उम्मीद छै हमरा जे अहाँके बहुते पसन्द भेल होतै। पौष्टिक भी छै आओर जल्दीसँ बनियो जाइ छै आओर कम खर्चमे भी बनि जाइ छै। तब हे ऊपरसँ कनिटा गुलाबके पंखुड़ीसँ सजा दियौ, पुदीनाके पत्तासँ सजा दियौ आओर इन्जॉय करू। बड्ड सुन्दर, बच्चा सब तऽ लूटि कऽ पियत, बच्चा बड़ा बूढ़ा सब कोइ। 10 मिनटके अन्दरमे अहाँ सब गोटेके नाश्ता बनाकऽ खिया पिया कऽ ड्यूटियो चल जायब, अपन अपन कामोमे चल जायब। तऽ फेर मिलब हम अगला वीडियोमे। तब तक स्वस्थ रहू, मस्त रहू आ खूब प्रसन्न रहू।